लेत माछ बनि गेल। लाउ, कते सुन्दर गिलासमे देलहुँ हेँ ने। गिलासमे कनिया चायो गर्म रहल आ कनि बेसियो औँटै छै, मोन भरि जाइ छै गिलासमे चाय पी कऽ। इएह कप ओ फुच्ची उच्ची एते टाटा रहै छै, ओहिमे पीने मोन एको रत्ती नहि भरत। कहलहुँ हेँ कि कनि दीदीके बजेने अबियौ तऽ कहबै माँ बजबै छथि। ठीक छै, भेज दै छियनि। माँ हमरा बजेलखिन हेँ? हँ, बजेलहुँ हेँ कनिया। की कहलहुँ हेँ कि फुलकुमारी फोन केने छला, दलानपर बैसल छलियै तऽ कहलक हे कि 2-4 दिनके धियापुताके ठण्डीके छुट्टी भेलैए आ नया साल पकड़ा गेलै, तऽ कहलक हे जे 2-4 दिन लए माँ अबै छियौ तोरे लग, तऽ कनि खेनाइ पिनाइ बना लिअ। छोटकी कनियाँके दोसर जान छै, नहि हेतनि हुनकासँ बनायल। कनि कोठी कानपर घैलामे राहरि रहै, ओकरा उला लेब। ओझाजी लए एतबे दालि बना देबनि। ओझाजीके बड़ी नहि नीक लगै छनि आ इम्हर बेटी आबय तऽ बड़ी बनाबी, पुतोहु आबथि तऽ खीर बनाबी, तऽ तैँ कनि फुलकुमारी अबैए तऽ बड़ी भात 2-4 रङ्गके तरुआ तरकारी सएह सब बना लेब। हमरासँ नहि हेतनि खेनाइ पिनाइ बनायल। हिनकर बेटीके बच्चा सबके छुट्टी भेलनि हेँ तऽ एथिन ऐश मौज करै लए आ हम कुकुर घिसियेने छियै। हमर सबके बच्चाके छुट्टी भेलैए तऽ हमसब नौरपने करैत रहू? हमरासँ नहि हेतनि। कहलक नहि, अहाँ नहि बनेबै तऽ छोड़ि दियौ, हम तऽ बनेबे करबै जा कऽ। हमर तऽ बेटी अइ, छोड़ैवला तऽ अइ नहि। जाइ छी, बना लै छी। हम बना लै छियनि जा कऽ माँ। अहाँके नहि हैत कनियाँ, दोसर जान अइ, उठल बैसैमे दिक्कत हैत। हमहीँ जाइ छी, बना लै छी। धीरे धीरे बना लेबै, 2 घण्टामे भऽ जेतै। गैस चूल्हा नीचे उतारि लेबै स्लैब परसँ आ सब चीज तऽ नीचाँमे छै, ओरिया कऽ बना लेबै। तऽ ठीक छै, बना लिअ ओरिया कऽ धीरे धीरे। आ एला आगे भोरे तू फोन केला जे अबै छियौ माय, आ अबैत अबैत 2 बजा देलही। ओ माँ, ऑटो वाला लेट कऽ देलखिन, कतहु आओर चलि गेल छलखिन हेँ भाड़ा कमाइ लए। गोर लागत। नहि नहि, एखन हमरा गोर नहि लाग। चल, पहिले भगवती आगाँ खोजि खोलि लिअ, तखन गोर लगिह। पूरा सबटा रजि मजि कऽ भौजी रखने छथिन ने सब चीज। गोर लाग। खूब सोहागवती पुत्रवती रहू ए नाती बाबू, खूब आनन्द रहू, खूब खुश रहू। बैग सब छौ? बैग सब राखा ने पुबरिया घरमे। छोटकी कनिया, बना लेलियै सबटा? हँ, बना लेलियै। तरुओ सब माँ छानि कऽ पन्नीमे बन्द कऽ देलियै, नहि मसुएतै। जाउ, आब आराम करू गे कनी काल। बड़ मेहनत भेल अहाँके कनिया आइ। ठीक छै। ई की करऽ लगलै बैग रखिते रखिते? अहाँके एखन बैग खोला खोली केलहिन हेँ? ओ माँ, बौआ सबके पेंट तकै छलियै, जींस पहिर कऽ आयल छलै, नहि बदलतै। इम्हर आ ने कनि, देखी ने, तोरा लए एकटा नुआ लेलियौ। आगे फुलकुमारी, तू 10 दिन 5 दिन पर एबही तऽ तैयो हमरा लए नुआ फटा लैए कऽ एबही। इएह तऽ 15 नहि लगलौ हए, गेल छलए हँ, लैए कऽ आयल रही आ फेर लेने एलही। की भऽ गेलै बुढ़िया गे? ई देखी, ई लेलिया बड़की भौजी लए। ई बड़की कनियाके छै, नीक छौ। आ छोटकी कनिया लए नहि लेलही? नहि, छोटकी भौजी लए नहि लेलियनि हँ। छोटकी भौजी हमरा की दै छथि? आ बड़की भौजीके देखी, जाहि बेर अबै छी 10-10 हजारके नुआ फट्टा। जहाँ तक अपन भायके बियाहवला नुआ के दऽ देतै माँ गे? से हुनका अपन भायके बियाहमे जे माय नुआ देने रहथिन, से नुआ हमरे देलथि, 10-12 हजारके रहै। आ छोटकी भौजी, छोटकी भौजीके जे भरफोरीके बाद भाउज नुआ देने रहनि, देखा देली जे देखियौ बौआ, ई नुआ हमर भाउज देलखिन। कहलियै जे बड़ नीक लगैए, हमरे दऽ दिअ ने। कहलै जे नहि, 2 3टा 4टा नीक नुआ अइ, कतहु जाय आबैवला, केना दऽ दिअ बौआ? पहिरब, 1-2 दिन पहिर लिअ। रकटल नहि के नहि देलथि। एतबे नहि, ई बौआ सब जखन जाय लगै छौ तऽ छोटकी भौजी 2-2 टा पंसुहबा देथुन बच्चा सबके। आ छोटकी भौजी आइ तक हमरा यादो नहि जे 10 टका ई बच्चा सबके देने हैत जाय का, आ हम नुआ फट्टा लबै छियै। हमरा नहि बुझाइ छलै बौआ गे जे तू रिश्तामे एते नीक भेदभाव कऽ लै छीही। तोरा ई देखाइ छौ जे अबै छी तऽ बड़की भौजी हमरा अपन नैहरके नुआ लऽ कऽ दऽ दै छथि आ छोटकी भौजी हमरो देल चीज तोरा नहि दै छौ। बड़कीके छै घरवलाके सरकारी नौकरी, ऊपरसँ नैहरो मजगूत छै, ओकरा कोनो चीजके कमी नहि छै, अनबारिएमे ढेरी ढाकी साड़ी नुआ छै, ओहिमे से एकटा तोरा दैए देलकौ तऽ ओकर किछु नहि जेतै। आ छोटकीके छोटकीके किछु कतहु नहि छै, ओकर घरवला जेहो कमाइ छलैए से 6 माससँ बहुराबा घरे बैसल छै। ओकरा तऽ केओ एकटा चीज हाथ उठा कऽ दै छै तऽ अपने ही कोखि जुड़बैए, होइ छै जे ई चीज हमरा लग भेल, हम ई चीज 6 महीना पहिरब। तोरा कतऽसँ ओ देतौ नुआ फट्टा या तोहर बच्चाके 2 टका? बेचारी अपने केना केना कऽ दिन कटैया। बेटा तऽ दुनू हमर अपने अइ, दुनू पुतहु अपने अइ, लेकिन बड़कीके देखने बड़काके देखने जेनाहिते मोन खुश रहैया तेनाहिते छोटकीके देखै छियै, छोटका बेटाके तऽ झमरि कऽ खसै छी। हमरा हाथमे छै जे नसीब लिख देबै। बड़ नीक बौआ, तू भेदभाव कऽ लै छी, हमरा नहि बुझल छलए। देखी बौआ गे, बड़की भौजी तोरा ई दै छथुन ओ दै छथुन से तोरा देखाइ दै छौ, लेकिन ई नहि देखाइ छौ जखन नैहर अबै छेँ तऽ एक लोटा पानि लऽ कऽ छोटकिए दौगै छौ, बैसै लए पटकिया छोटकिए दै छौ, एकदम रजने मजने रहै छौ जते दिन तू रहै छेँ। आ बड़की भले तोरा 10-10 हजारके नुआ फट्टा दऽ दौ, लेकिन कहियो आइ तक खेनाइयो काढ़ि कऽ देलकौ वएह? ओ तऽ जखने सुनै छै ननैद आयल, 80 मनके पानि पड़ि जाइ छै, जाकऽ पेटकुनिया दऽ दै छै। रिश्तासँ देखी बौआ किछु पैघ नहि होइ छै। बाँकी आइ काल्हिके तऽ जमाने भऽ गेलैए जे पाइसँ करए उएह बड़का छै। लेकिन जे रिश्ता नाताके बचा कऽ चलिए ने उएह काज आबै छै। दुनू भाउज तोरे छथुन। हमरा हमरा तोहर ई बात नीक नहि लागल बौआ गे। पता नहि कतऽसँ ज्ञान एहन बुद्धि एलौ, हम तऽ नहि सिखेने छलहुँ हेँ, कि शायद हमरे परवरिशमे कोनो कसर रहि गेल हैत। देखी माँ, हम पाइके लोभमे बहि गेल छलहुँ हेँ। ई बात सत्य कहै छी, जतेक मानदान हमरा छोटकी भौजी करै छथि ओतेक बड़की नहि करै छथि। पता नहि किया हमरा एहन मोन भऽ गेल छलए। ई बात सत्य कहै छी, छोटकी भौजी एहन बड़की भौजी नहि कऽ सकै छथि। पाइ कौड़ी कोनो चीज छै? प्रेम हेबाक चाही। एखने देखी एलियै, छोटकी भौजीके देखलियनि एकदम खुशी चूल्हा तर छलखिन, आ बड़की भौजी एते हल्ला होइ छै आँगनमे सुनैत नहि हेथिन, घरमे निस्बद्ध छथिन। पता नहि कोन लोभमे फँसि गेल छलहुँ। आ माँ तऽ ठीके कहला।